पंचकोशी परिक्रमा आत्मशुद्धि के पथ जनकपुर धामक संग। नर नारी, बाल वृद्ध, दूर दराज सँ आयल श्रद्धालु सभक एक उद्देश्य पंचकोशी परिक्रमा मे सहभागी भेनाइ। ई यात्रा केवल डेगक चाल नहि, ई अछि आत्मा सँ जनकपुर धामक पवित्रता के अनुभव करबाक यात्रा। जनकपुर धामक पौराणिक स्थल सब जाहिमे अंतगृह परिक्रमा सँ लऽ कऽ जानकी मंदिर धरि समस्त परिक्रमा मार्ग पर भक्तजन सब अपन डेग चलबैत अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका सहित निकाय सँ कयल जायवला विश्राम स्थल सहितक व्यवस्थापन सँ देश विदेश सँ आयल भक्तजनक यात्रा के सफल बनबैत अछि। अंतगिरी परिक्रमा के समापन के संग संगे शुरू होइ छै रंगक महापर्व जनकपुर धामक होली। जनकपुर धामक होली एक रंगीन परंपरा जे सालक प्रतीक्षा पर लोकक हृदय में जीवंत रहैत अछि। ई होली केवल रंग के खेल नहि, ई छै भक्ति, भाईचारा आ परंपरा के उत्सव। राम जानकी के नगर जनकपुर धाम होली के रंग में रंग जाइ छै, भजन, नृत्य, गीत आ अबीरक संग। ई परंपरा सब मिथिला संस्कृति के जीवंत दस्तावेज अछि।